अखन जे जेडीयू के घोषणा भेलैए जे दिल्लीमे जे माननीय मुख्यमंत्री छथिन बिहारके नीतीश कुमार जी, ओ घोषणा केलखिन हेँ जे दिल्लीके एम सी डी चुनावमे हर क्षेत्रपर उम्मीदवारी तय हेतै, तऽ ओहिमे कतेक सच्चाइ छै या ओकरा अहाँ सब एज दिल्लीके प्रभारी होबऽके नाते कोन हिसाबसँ लै छियै, कोन हिसाबसँ चैलेंजके एक्सेप्ट केलियै? दिल्लीमे पार्टी अहाँके जे अबैवला एम सी डी के चुनाव छै ओहिमे हरेक सीटपर पार्टी चुनाव लड़तै। आओर जहियासँ नीतीश जी अपने राष्ट्रीय अध्यक्ष पार्टीके भेलखिन हँ, बिहारके बाद पार्टीके कतहु ध्यान छै, दिल्ली एहिमे प्रायोरिटीमे पार्टीके लेल छै। दिल्लीमे जे पूरा डेमोग्राफी छै दिल्लीके बदलि गेलै। साइजेबल पॉपुलेशन पूर्वाञ्चल आओर प्रवासी लोकके छै। लोक बहुत विश्वाससँ एतऽ सरकारो बनेलकै, 70मे 67 सीट देलकै, जे से शायद देशके इतिहासमे कोनो एक पार्टीके एतेक पैघ जन समर्थन नहि भेटल हेतै हालके दिनमे। लेकिन जे सरकार बनलै ओहिमे सबसँ प्रमुख योगदान वएह पूर्वाञ्चलके छलै, जाहि वजहसँ सरकार बनलै, लोक नेता बनलै। लेकिन एतऽ ओकर समस्याके निदान नहि भेलै। जाहि क्षेत्रमे जाइ छी हम तऽ देखै छी कि बिहारसँ 100 गुना वर्स्ट स्थितिमे एतुका कॉलोनी छै। बिहारके गाँव एहिसँ 100 गुना बढ़िआँ छै। कोनो कॉलोनीमे जायब अहाँ तऽ आ रहैके छै ओहिमे सभटा वएह बिहार, यूपी, प्रवासी वएह सब लोग रहै छै। ओकर जीवन स्तरमे कोनो बदलाव नहि एलै। वोट दऽ कऽ नेता तऽ बनि गेलै लोक, वोट छियै एकर, नेता बनि गेलै, लेकिन एकर समस्याके निदान नहि भेलै। ताहि दुआरे एहिबेर प्रवासी पूर्वाञ्चलके अपने पार्टी छी, आओर जगह तऽ अहाँके पाछू लाइन लागऽ पड़त, एहिठाम तऽ अहीं नेता छी भाइ, अहीँके चलेबाक अछि पार्टी, अहीं अपन ताकत लिअ, अहीं अपन पार्टी चलाउ, अहीं अपन समस्याके निदान करू। तऽ एहि दुआरे हमसभ हरेक सीटपर चुनाव लड़बै। आ जे हमसभ रुझान देख रहल छियै, निश्चित रूपसँ बहुत दमदार तरीकासँ लोक एहि पार्टीसँ जुड़ि कऽ आगू अबैवला समयमे अहाँके बिल्कुल एकर एकटा रुझान देखा पड़त। आओर एम सी डी चुनावमे तीनू जगह पार्टी मजबूतीसँ अपन प्रेजेंस देखेतै। सबसँ पैघ कम्पटीशन या कम्पिटिटर ककरा, कोन दलके मानि कऽ चलि रहल छै? देखियौ, एतऽ जे तीनू पार्टी जे जे जकरा अहाँ मानै छियै तीनू पार्टी छै, सबके मौका एहिठाम भेटलै कोनो ने कोनो तरीकासँ। एम सी डी मे बी जे पी छै, स्टेटमे आम आदमी पार्टी छै, लेकिन कहाँ दिल्लीके निदान भऽ सकलै? दिल्लीसँ तऽ खराब शहर रहैके स्थितिमे ई सिर्फ कनॉट प्लेस आओर बसंत विहार देख कऽ लोक दिल्ली बुझि जाइ छै। ई जे झुग्गी झोपड़ी छै, ई जे ऑटोवला छै, ई ऑटोवला सबटा पोस्टर लगा कऽ पार्टी बना देलकै। ओकर ओहिमे 70% पूर्वाञ्चलके लोक छै, आ की ओकरा परेशानी झेलऽ पड़ि रहल छै? झुग्गी झोपड़ीके हाल जा कऽ देखियौ। 1639 कॉलोनी छै, 70-80% लोक बाहरी रहै छै ओहिमे। एकटा ओतऽ लोक 50 गज 100 गज जमीन लऽ लेलकै, आ ओहि घरपर ओ लोनो नहि लऽ सकै छै बैंकसँ, कियाकि रेगुलराइज नहि छै। सब कहै छै हम कऽ रहल छी, करतै के भाइ? आम आदमी पार्टीके सरकार छै प्रदेशमे आ भाजपाके सरकार छै केन्द्रमे, तऽ किया नहि करा देलकै दुनू मिलकऽ? तऽ ताहि दुआरे हमरा लगैए जे प्रवासीके वोटके लऽ कऽ जे राजनीति कऽ कऽ नेतागिरी केलखिन, ओ अपन नेतागिरी चमकेलथि, ओकर जीवनमे कोनो परिवर्तन नहि एलै। एते ओकरो ज्ञान भऽ गेल छै। आ नीतीश कुमार 10-12 सालसँ जे परिवर्तन, हम हमहूँ सब बिहारसँ रहिकऽ दिल्लीमे पढ़लहुँ, बिहारे शब्दे भऽ गेल रहै जे कोनो गारि दऽ रहल अछि। इमेज बिहारके बदलखिन अपन काजसँ, तऽ जेहन इमेज बिहारके काजसँ बदलखिन, ओही पैटर्नपर काज कऽ कऽ दिल्लियोमे हमसब खास कऽ कऽ प्रवासीके जीवन बदलै ताहि वास्ते ई पार्टी प्रयास करतै। जेना अहाँ कहलियै अखने जे मतलब जे डी यू जे छै से बिहारमे शासनमे छै, आओर एतऽ पूर्वाञ्चलके जे छै से एक तरहसँ बाइ डिफॉल्ट जे छै से जे डी यू अपन पार्टी भऽ गेलै, तऽ ओ लोकसब जे अहाँके कोन वजहसँ की अहाँसँ एक्सपेक्ट करता, की अहाँ हुनका लेल करबनि? एतऽ पूर्वाञ्चल जे छथि, एतऽ लगभग 40-50% जे सब क्षेत्रमे पूरा पूर्वाञ्चली छथि, तऽ जे डी यू सँ हुनका की स्वार्थ हेतनि या की हुनका बेनिफिट भेटतनि जे ओ अहाँके एहिमे वोट दैथ? एखन तक जकरा ओ वोट देलखिन हँ, ई तऽ पहिल बेर वोट नहि देथिन। एहिसँ पहिलैयो दिल्लीमे सरकार बनबैमे हुनकर रोल छलै। या भाजपो जे जीतलै एम सी डी मे तहूमे हुनकर रोल छलै। तऽ जँ लगै छनि जे हुनकर जीवनमे किछु परिवर्तन ओ सब कऽ देलकनि, हमसब नहि देखै छी। जे डी यू हम पहिले कहलहुँ, अकेला पार्टी एतऽ हेतै जे पूर्वाञ्चल प्रवासीके अपन पार्टी हेतै। आओर जगह अहाँ पाछूमे जाकऽ नेतागिरी करैत हैब, एतऽ अहाँ सामनेसँ नेतागिरी करबै, अहाँ लग लोग आयत, फर्क ई भऽ जेतै। काज लै वास्ते अहाँके ताकत रहत। तऽ एहिबेर अहाँके समय आबि गेल हँ जे अपन पॉलिटिकल ताकत बनाउ। किया पिछलग्गू बनि कऽ रहब? बनि कऽ रहल तऽ भेटल की सेहो बताउ। तऽ जहन नहि भेटल तऽ एहिबेर अपन ताकतसँ जे अहाँ बैसि जेबै जाकऽ तऽ अपन समस्याके निदान अपने करबै। अहाँके केओ अपन आदमी जायत, अहाँ गट्टो पकड़ि कऽ काज करा सकै छी, हाथो पकड़ि करा सकै छी ने भाय, केना इग्नोर कऽ देत? तऽ आब जे डी यू के मतलब भेलै पूर्वाञ्चलके लोकके अपन पार्टी, अपन ताकत, अपन सरकार। अच्छा, ई पूर्वाञ्चलीके शक्ति देखैत बीजेपी सेहो पूर्वाञ्चली वाला कार्ड जे खेलेलथि हँ, अखन मनोज तिवारीके दिल्ली प्रदेश अध्यक्ष बनेलथि हँ, तऽ हुनकर जे छै से हुनका केना अहाँ सब जे छै से ओहि कार्डके बेचाराके बना देलकनि हँ, लेकिन हुनका कागजे पर बनेने छै, सबटा ताकत लऽ कऽ बैसल छनि दोसर सब, हिनका चलऽ देतनि तऽ ओ घाघ छै सबटा ओहिठाम हिनका। तऽ जँ बना देलकनि हँ तऽ 1639 कॉलोनीके जे समस्या छै ओकर निदान किया नहि करबा दै छथिन? से तऽ ओहिमे पूर्वाञ्चलेके लोक रहै छै। ओ कहथुन हमहूँ सब समर्थन कऽ देबनि, ठीक बात छै भाय, किछु तऽ कल्याण भेलै, बुझबै ने किछु कल्याण केलखिन लोकके, हमहूँ सब कहबनि वाहवाही देबनि कि नहि ठीक काज केलथि। तऽ जहन अहाँ बनि जेबै आ निदान करबे नहि करबै, हमसब तऽ लड़बै, छोड़बै नहि एहिठाम। जे मौका भेटतै, जँ जतऽ जे ताकत भेटतै ओतऽ चढ़ि कऽ पूर्वाञ्चल आ प्रवासीके जे समस्या छै, आब बताउ ने कोनो कॉलोनीमे जाउ, हम तऽ बिहारके गाँवमे आब रोड देखै छी, बिजली देखै छी, आ दिल्ली महानगर देशके राजधानी गाँवमे लोक जाकऽ कहै छै दिल्लीमे रहै छी, आ जहन कमरामे जेबै अहाँ जाकऽ स्थित देखबै अहाँ, ओकर गाँवमे जे घर हेतै ताहिसँ ओहिसँ 100 गुना बेटर गाँवके घर हेतै ओकर। एकर किया नहि परिवर्तन करा देलियै भाइ? सम्भव छै ने, असम्भव बात तऽ छै नहि। अहाँ प्रयास करबै तऽ ओतऽ पानिके व्यवस्था भऽ सकै छै, बिजलीके व्यवस्था भऽ सकै छै, ओकरा रजिस्ट्री भऽ जेतै घर जे खरीदने छै। एतेक किरायादार रहै छै ओहिठाम, ओकर परेशानी देखियौ की छै, केओ ओकर आवाज उठबैवला नहि छै। तऽ हमरा लागैए जे बाहरसँ लोक एतऽ एलै, ओकर अगिला जेनरेशन आब आबि गेलै, ओकर बाल बच्चा एहिठाम पैदा भेलै, तऽ अपने तऽ जे कष्ट झेललकै से झेल लेलकै, आब ओ नहि चाहै छै जे जे ओ कष्ट एतऽ झेललकै, कियाकि दिल्लीके बनबैमे प्रवासी पूर्वाञ्चलके सबसँ बेसी हाथ छै। ककरो पर बोझ छै कि दिल्ली ककरो पर्सनल छियै? दिल्लीमे तऽ सब बाहरेसँ आयल छै। पाकिस्तानके बँटवारा भेलै तऽ सबटा पंजाबके ओहि साइडके लोक दिल्लीमे आबि कऽ बसलै। तऽ एतऽ जे एलै कमसँ कम ओ चाहै छै जे ओकर बाल बच्चाके ओ कष्ट नहि होइ जे ओ कष्ट ओ देखलकै एहिठाम। तऽ हम सब तऽ इएह बुझै छियै जे जे पार्टी हमरो नीतीश कुमार एहिठाम कैम्प करेने छथि, आ हमसब देख रहल छियै कि रोक एहिसँ पहिले पार्टी एतऽ रहै नहि, लोकके पूरा रुझान आब जदयूके तरफ धीरे धीरे भऽ रहल छै। एम सी डी चुनाव एकटा ट्रेलर बुझियौ अहाँ, आगू अबैवला दिनमे जदयू अहाँके बहुत मजबूतीसँ आ नीतीश कुमारके सेहो एतऽ मीटिंग हेतनि अथीमे। आओर एते तऽ बात जरूर छै जे केओ बिहार यूपीके लोग हेतै, नीतीश कुमारके भले ही हमर पार्टी छोट हुए, लेकिन हमर नेता देशमे जते एखन नेता छै ताहिमे सबके सँ 20 पड़ै छथि, 19 कोनो हालमे कोनो नजरिमे नीतीश कुमार नहि छै। देशमे जे 2-4टा नेताके नाम लेबै जकर काज करैके तरीका, जकर ईमानदारी, जे कर्मठताके बात हेतै, नीतीश कुमार सबसँ ऊपर देखा पड़ै छै। ओही तरीकासँ दिल्लियोमे ओ काज करथिन। ई छलथि हँ जेडीयू के श्री संजय झा जी, जे अखन दिल्ली के प्रभारी बनायल गेला हँ। हुनका सब मिथिला दर्शन के बातचीत ओ साफ कहला जे ओ पूरा दमखमसँ एम सी डी के चुनावमे जे डी यू के उतारता आओर पूर्वाञ्चलीके हकके लेल एहि चुनावमे उतरता।